मालिक। हाँ। मालिक। हाँ, की ढोरबा कह? काज कऽ देलहुँ। काज भऽ गेलौ? हाँ हाँ। ठीक छौ, काम भऽ गेलौ तऽ तू एना कर, पैसा लैए ले, बुझलही? औजका देहारी लैए ले बौआ, हम नहि ककरो राखै छी काम कर। हाँ, तऽ करा के। दैए दियौ ना। हाँ। बहुते काज है ने पाइ कौड़ी के। लैए ले। सबटा बालू अंदर में के समेट देलियै। 2, 4, 5, ले बौआ, 500 रुपया होगा। 500 है? हाँ हाँ हाँ। ठीक। देखिए, दे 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 दे। रे गाइन तऽ कम से कम ले। मालिक, गनबै कथी? अहाँ तऽ गन के देबे के लिए, आ ओनाहितो हम कहाँ पढ़ल लिखल छी जे पैसा गिनबै। गानी केते हो? देखी देखी, ठीक से आँय? देख ले उल्टा पुल्टा के। 1, 3, 5। रे। आँय? ओना न देखी, 2, 2। 2। हाँ, आ 2, 4। हाँ। आ एगो 5। ओ 5 गो। ई 200, 200। हाँ, 200। हाँ, आ ई भेलो 200, तऽ कए गो भेलै? 300। 400। ओ 400। देखी, है देखी, ई कते है? 1, 2। आ ई? 1, 2। हाँ, आ दुनू मिला के कते भेलै, दुनू हाथ के? आय? हाँ, ई दुनू मिला के कते भेलै? 1, 2, 3, 5। 4, 4। 4, हाँ, 4। हाँ। ई 4 भेलै। हाँ हाँ, 4, आ ई एगो 5। ई हाँ, एक ठीक। सए हो, 100। ठीक है, ठीक। हाँ। 500 है ना? हाँ रो, 500 हो कान। ठीक मालिक, ठीक ठीक। रे, हम ककरो काम करा के ठकै नहि छियै, बुझल हे? ठीक है। हमरा चलै छी। ओतऽ तऽ जे काम करे है कान, ओकरा टटका टटकी पैसा हम दऽ दै नहि छी। तो मालिक, कर्जा बियाम वाली सब जे है बड़ तंग करैत रहै है का। जो जो हे। हाँ। काल्हि सबेरे चलि है। हाँ मालिक। एना कर ना, कोदारि एतऽ राखि ले ना, काल्हि तऽ एबे करबी काम करै लए। आ से तऽ ठीके कहै छियै। हाँ। हाँ, लिअ। कोदारि राखि दही। कोदारि यहाँ पर राखि दै छी। हाँ हाँ, राखि दा। आ काल्हि हम भिनसरे 6 बजे चलि आयब की? हाँ, सबेरे चलि आ हे। ठीक। काम काज बहुते पड़ले अखन, हम बुझल? सबटा काज कऽ देब मालिक, सबटा हाँ। काज जा। कऽ देब। 500 रुपैआ मालिक देलखुन हन। ओ ललमुनिया काकी के जे है पैसा लेने रहियै, बाबूके मोन खराब भेल है ताहिमे, आ से हमरा बराबर ओ कहैत रहैए जे पाइ कहिया देबै, कहिया देबै। इएह पाइ लऽ कऽ हुनका दऽ देबै, ललमुनिया काकीके। ये कहाँ गेलू ये? हाँ। सप्तरी वाली। हाँ, कहू ना। लाओ खाना, लाओ खाना, लाओ। कहै छी गोर हाथ धोइ लियौ ना। गोर हाथ की धोबै? आय, हाथ धो लेलियै, बात खतम है। ला आहा। लिअ। रख, रखू। लिअ, ये एकरा समझ कऽ खाउ ने, केना बिछना पर खेतै। लिअ। रखू, रखू। बिछाना पर कथी है? आँय रे, गंदा होतै तऽ अहाँ साफ कऽ देबै। प्याज लाउ ने, प्याज मिरचाइ लाउ ने। पाइके धो दै छियै तऽ पर खाना खा लै छी। ले लिए। ये। आँय? प्याज नहीं है, सठि गेल है। प्याज नहीं है? नहीं है, साँझ के लाइट देब ना, खा लू एने। सब काम में अहाँ पिछुआ ले रहै छी। एकरा पहिले है ने बाजे के चाही जे प्याज घर में नहीं है। बिसरा गेली, नहीं लोग बिसरे है। बिसरा गेली। नून ठीक है ये भुजिया में? हाँ, ठीक है, ठीक है। केना काम ठीक भेल ना आइ? मालिक फिर बड़ा नीक आदमी है बेचारा, जखने काम सब कऽ दै छियै कि पाइ तुरते दऽ दै है। ये। हम कथी कहै छलियै ये ने, सुनू ना। के? चाची नहीं य, ऊ गोरकी चाची। की कहै छल? कहै नहि छलै कुछो, ओकरा देखलियै कि बड़ी नीक झुमका बना के लाबलकै, बड़ नीक लगै छलै। आ हम जे पहनली ने चाची वाला झुमका तऽ हमरो पर बड़ खिलै छलै, तऽ हम की कहलियै चाची के, हमहूँ अपन घरवाला के बना दै लए। बना के लाबि देब आब की बताइ छी आँय ओनाहितो पहिलुका कर्जा बिया माथा पर बहुते हमरा चढ़ल है लोक सब जहाँ है तहाँ तंग करे है हम्म? उ जे है ललमुनिया काकी के 500 रुपया है किराना दोकान वाला के जे 1500 रुपया है ओहिके बाद उ दूध जे बाबू खेने रहे ओहि दूध वाली के पैसा है हम कहै छी तऽ जखनिये हम कहै छी तखनिये अहाँके अकाली पड़ि जाइए कहाँ रहैए पाइ देखू हम सबके बाबू पैसा खेलकै। कौड़ी कर्जा झाड़ि देबै आ तकर बाद अहाँके झुमका के बारे में सोचब अखनी हमरा नहि टेंशन दू माथा पर ताले बिक जेतै यै आँय? ताले बिक जेतै दोसर डिजाइन चले तऽ ओ डिजाइन बड नीक लगै छलै बताइ छी केना बिक जेतै बाजार में अनेको सामान अबै है जाइ है हम्म? तऽ पित्त लहरैत रहै छै एकरा पर कहैत रहै छै तऽ सुनबे नहि करैत रहै पाइ रहबाक चाही ने पाइ पाइ के नाम तऽ अहाँ कंजूस छियै एते ने कहू तऽ ये कनी देर के लागी सोचू लोग की कहत अहाँके घर वाली देखू पढ़ल लिखल यऽ ने बैचलर पास यऽ घर वाली तऽ केहन कते नीकसँ राखबै जे लोग देखतै कते बैचलर पास घर वाली अइ कनी शौक सिंगारमे राखऽ पड़ै कि नहि देखू कर्जा बिया खत्म होतै तब अहाँके झुमका खरीद देब पाइ कोइ होतै ओ तब हाँ हाँ होतै होतै आब हम अबै छी चौक पर से कैलो जाइ छी चौक पे रे पान तान खे खाओ नहीं हम आय हाँ हाँ अपना पान खाइ ले पैसा रहे है जाइ छी हम लोग पान पैसा खेने अबै नहीं छी हमरा तऽ देह चढ़ैत रहे कोन यो अनपढ़ गवार से हम बियाह कऽ लेलहुँ समझमे नहि आबै छै एकटा जॉब करे वाला लोक से बियाह कर दिए तऽ नीको होइत माय गे माय पाय 500 रुपया है बुझाय मालिक एकरा पाइ देलकै यऽ ए कहै छलै ललमुनिया काकीके देखे ने की करै छी ई पाइ राखि लै छी आ नकली पाइ जे है ओ दऽ दै छी 2 3 4 5 मर्दबा तऽ पाइ चिन्हबो नहि करै है घरबा बौआ कहाँ गेलियै के अहाँके घर वाला नहि है चौक दिसन गेलै बैठन चाची हम तऽ बैठे लए अयबे कयलहुँ हन 6 महीना भऽ गेलै हमरा 500 रुपैआ के आँय आ तब जाके जे छै से तमे की कहै छलै अहाँके घरवला जे 6000 दिअ हमे केने एहिके अथी चौकट कबार लगेबै सब मिला जुला कऽ हम 500 रुपैआ देलियै से 6 महीना लगेलकै हन आँय ये तै के ना- औकात नहि यऽ अहाँके घरवला ये के ना सुनू ने चाची अखनी पैसा के कनी मंदा है नहीं अबै है की ओ पैसा के मानदा छै हम रोज देखै छियै देहारी कमाइयो आइ ओहि मालिक में काल्हि ओहि मालिक में आ तब हमरा अहाँ सिखबै छी दऽ देत दऽ देत कथी लोते पिताइ छियै दऽ देत पाइ पाइ के चुपचाप कहै छी अगर अहाँके देने हैत पैसा तऽ अहाँ दिअ हमरा नहि देलक पाइ हमर घर वाला ओहि दिना से नहि जाना जानि गेल हन से खाना तक नहि खेलकै हन एतेक हल्ला कयने छै जोर जोर के मारै लए हमरा आबै छै जब तक पैसा नहि अहाँ देबै तब तक हम एतऽ से उठि नहि सकै छी तऽ अबै है चौक पर गेल है पान खाइ लिए अतै ने तऽ दऽ देत अहाँके अबऽ दियौ ठीक छै आबऽ दियौ बाप रे बाप एना कहूँ भेलै हन गरार आदमी गहीर केना कऽ जे छै से पैसा खा लै छै आ बैठ जाइ छै ओ ललमुनिया काकी हँ बाप रे कहै छै कि जे जते खायमे नीक लगै छै तते भरैयो में नीक लागे के चाही अरे समझलियै? अहाँ के नाम आइ हम लै छलै लै छलियै बुझलियै हाँ चाची है के नाम 500 रुपया 6 महीना से हमर नाम अहाँ लै छियै आइ देबै काल्हि देबै की छियै यौ अरे की आइ के सोचलियै? कमा के एलियै हन ओ चुनल बाबू नहि छथुन हाँ। ओकरे काज करै छै तऽ 500 रुपया देलकै तऽ विचार तब छलै कि अहीं के हम पाइ देबै दिअ बाप रे अहाँके काका एतै तऽ हम रखने छियै पैसा यऽ देखियौ यऽ देखियौ जहिना लेलियै हन गानि कऽ तहिना पाइ है आइ काल्हि लिअ हाँ ला लियो ला लियो चाची आब सब हम बता भऽ गेल ना ई पैसा ई कोन जे छै से पैसा देलकै हन बच्चों का बैंक चूरन बैंक यौ ई कोन पैसा हमरा अहाँ देलियै हन है पूरा 500 रुपया है मालिक देलकै हन अहीं पाँच खातिर सौ रखने रुपया छलियै। तऽ हमहूँ बुझै छियै हाँ लेकिन हमरा अहाँ मूर्ख समझै छियै की हाँ रे की भऽ गेल कथी अहाँके भेलै काकी कथी भेलै काकी लिअ ले लिअ यानी पैसा कि जाउ ना अच्छा राम मिलाया दुनू जोड़ी बराबर यानी दुनू प्राणी के सेम टू सेम जे छै बात निकलै कथी कहै छियै अहाँ ये हम पैसा देलहुँ रहे ई जे छै से जलिया नोट लऽ कऽ हमरा देखा रहल छियै आँखि नहि हम पैसा के देखलियै जलिया नोट है आँय? है पैसा है तऽ बता थी आय ओते बड़का जिम्मेदार बेटा चुनालाल बाबू के काज करै छै हम। कहियो बा चुनालाल बाबू के हाँ जे ई दल के होना, लेकिन वो वो एते बड़ा जे छै से ओ भइए नहि सकै छै जे डुबली जलिया नोट उ देतै। आँय, ई जे छै से पैसा हमरा देलियै हन यौ। है, एहिके मतलब अहाँके चुनालाल बाबू जाली आदमी है? कथी जालू आदमी? जाली ले जाओ आ जाके दियौ ग। जा फाड़ देलियै पैसा, पेड़ चलू पैसा लाउ। पाइ फाड़ि देलकै ये। आ कान खोल के सुन लिअ, अगर हमरा पैसा काल तक नहीं दिलिए तो हम समाज के लऽ के आयब आ जे मन हेतै से घर सब उठा लेब आ चलि ए जायब। एकटा पैसा आब नहि भेटत अहाँके। पैसा फाड़ि पैसा देलियै। नहि देतै। उतर पाइयो फाड़ि देलियै अहाँ। इएह पैसा लऽ के जाइयो चुनालाल बाबू लगे जे अहाँके की कर रहल यऽ। हम छी तें अहाँके छोड़ फाड़े के राखि देलहुँ हन। अहाँ पैसा फाड़ि के हाथ धरा देलहुँ, दोसर रहत अहाँके केस कऽ देत जे जिंदगी में अहाँके जे फुर्सैतो नहि हैत, जेल से निकालबो नहि करबै। की बुझाइ छै यौ? जलिया नोट दऽ कऽ तकर बाद हम ठकि लियै? सही में जलिया नोट छलै ओ। सही नहि छै तऽ जाउ पहिले चुनालाल बाबू लग। है, इधर लाना के। बुद्धू समझै छी। लिअ ना, चिपका लेब, चिपका लेब। केकरा से ई आ पता सुनिए करी? यौ, आँय? हमरा अखन से काल तक जे पैसा नहीं देबै तऽ फेर हम अहाँके सुबह पंचायत। अच्छा ठीक है, ठीक है, जाउ। बाप रे बाप, केहन घट्ठर आदमी छै। ई जलिया नोट ई चुनालाल बाबू हमरा दऽ देलकै। आँय गई, तू तऽ हाँ। पढ़ल लिखल छी, तू देखी ना ई कोन सही में जलिया नोट है। एहिमे तऽ लिखल है बच्चों का बैंक, आ ई डुप्लीकेटे है। यानी ई जे है जलिया है। हाँ। जाइ छी अखने उपरा के देबै हम चुनालाल बाबू के। आँय, हमरा काज करा कऽ आ जलिया नोट दऽ देलक हँ। ओतऽ जाउ। अखने जाइ छी हम पहिले। देखियौ तऽ कोन छिछा बिछा भेलै। भाई, हम फँसि गेलियै। मालिक, मालिक। की बात? ई अहाँ कोन काज कऽ देलियै? अरे यहाँ के काज में हम कोन तरह के दिक्कत नहीं कऽ रहली हँ, तऽ यहाँ हमरा जे है हमरा कर पैसा दिए में किया दिक्कत करै छियै? की भेलो बाज न, की भेलो बात की हो तो? रे बात ई भेलै कि अहाँ जे पाइ देलियै से कहै छै डुप्लीकेट है पाइ। पाइ देलियै तऽ डुप्लीकेट पकड़ेलो? हाँ हाँ। रे हमर पाइ तोरा डुप्लीकेट पकड़ा गेलौ? लालमुनिया काकी के हम पैसा लेने रहियै पैसा, तऽ वएह मांगे ला एलै तऽ यहाँ वाला पैसा हम दऽ देलियै, कहलकै ई जाली नोट है, जाली नोट। आ रे एना बत- किया केलियै यौ जाली नोट? बता भऽ गेल हन। ठकै छी हमरा? बता भऽ गेल तू। हम एहन पाइ देने छलियौ तोरा से पहिले बता। आय? हम तोरा एहन पाइ देने छलियौ? 500 रुपया देन छलियै ने यहाँ। 500 केहन देने छलियौ तू यहाँ बता तऽ। आय? केहन देने छलियौ? रे जेहन पाइ होइए तेहने ने देन छलियै। तऽ हम तोरा खुल्ला तऽ नहि देलियौ, हम दूगो दू सैया देलियौ, एगो एक सैया देने छलियौ। ई कोन पाइ लऽ कऽ चलि एलही? आँय? रे इएह पाइ अहाँ देने छलियै। रे ई तऽ फोफी वाला पाइ हो रे। फोफी वाला? हाँ, ई तऽ बच्चो को बैंक, ई तऽ ई फोफी आर में ने बच्चा आर के फंसे है कान। हाँ। से पाइ है कान। तऽ यो है ने ई पाइ दऽ देलियै। है है, हम किया देबो एहन पाइ? है हे तऽ हमरा घर में कोनो धिया पुता है जे फोफी खरीद के लेतै? आय अरे तोरा हम गिनती कऽ के देलियौ कि नहि, देखा के देलियौ कि नहि? दूगो दू सैया हाँ। आ एगो एक सैया, ते तीने गो नमरी भेलै रे। आय रे तऽ यो है वाला ई पैसा है जाली नोट कहलकै हँ। एहन हम नहि देने छलियौ। पीरा वाला जे छलो, पीरा वाला। हाँ। दू सैया छलै, दूगो छलौ कि नहि पीरा वाला? हाँ। हाँ, आ एगो हरियरका नोट छलौ कि नहि एक सैया के छलौ कि नहि? ए, हम- याद करही तू। हम उ सब थोड़े जानै छियै पीला हरियर का केना कहै से। आँय? अहाँ जे देलियै तऽ हम जे खेंडा तर में घुसिया देलियै आ चलि गेलियै पान खेलऽ चौक पर। हाँ। बुझलियै? हाँ। आ पान खा के एलै ललमुनिया काकी, एलै तखने खिना पाइ निकालि कऽ दऽ देलियै। वएह देखलकै हन तऽ कहलकै जाली नोट है। अच्छा एगो बात बता, तोहर कनिया पढ़ल लिखल हौ? हाँ, उ तऽ बी ए पास है का कहै है का। बी ए पास? हाँ। ले तें तऽ ठकि रहल हो तोरा से कनिया, ठकि रहल हो। है। तोहर बहू हो कन बी ए पास आ तू छा औठा छा। आय तऽ तोरा चढ़ेतौ नहि कनिया तऽ ककरा चढ़ेतै? है ई तू कोन बात बजै छौ? उ से के किया ठकतै? आँय? ठकतौ नहि। तकर घर वाला छियै ना। हमरा बुझाइ है तोहर कनिये पैसा ठकि के एना के केलको हन। की बात ई कऽ रहल छ? सही बात, सही बात कहै छौ। एगो बात बता, हाँ। एते दिन से तू जे कमाइ छी पैसा कतऽ राखै छी? उ तऽ घरे में रखने छियै हम। घर में? हाँ, झोरा बोरा में घुसिया कऽ। ई नहि हो घर में से पार भऽ जाओ। रखले ने दोसर पैसा रहि है, जाओ। दोसरा के चोरेतै? ये। हमर बहू पर तू शक करै छ का? आय, हमर बहू एहन किरदान के लोक नहीं है। रो जमाना खराब है, जमाना खराब। आइ काल्हि में ककरो कोई नहीं है कान। पाई के लोग चिन्हे, पाई के इंसान के नहीं चिन्हे है कान। तऽ काका बात करे है। यदि एहन बात है तऽ तू तऽ बड़ बुजुर्ग लोक छहक, आय, आ पढ़लो लिखलो छ। चल ने, एहन बात है कन देख के चल ने, चेक कऽ के देखे ला हमरा पैसा के। चल ना तऽ। जे सही चल। सलामत हमर पाइ है कि नहीं। कमा कमा के धेनहो जाइ छी हम। हाँ। उएह न, ई नहि हो तोहर पैसा के पार कऽ के नहिरा भेज दौ आ तोरा झूठे के ओनाहिते ठेंगा देखा दे। चल तऽ। चल तऽ। आब। आ तोरे कारण हम काम छोड़े उएह छोड़ तऽ के जा कहलियै रहल तू पाइ आँय। देलह, आ तऽ लेकिन ओ जाली केना भऽ गेलै? आँय। दे न। आँय। चुनाव बाबू तऽ एहन आदमी नहीं है। हम तऽ तोरा घोरि घोरि के हम एकदम हम तोरा गिन गिन के एक गो के तहिया तहिया के तोरा देलियै। आब आब। कतऽ राखले छै? घर में, घर में। ला। आउ। ला निकाल। ढोरबा बौआ छियै यौ, ढोरबा बौआ। ओ कन्या। हाँ बाबूजी, भने नीक कलखिन जे इहो छथिन। आब इएह बुझथिन जे 500 रुपैआ के 6 महीना भऽ गेलै हन आ 6 महीना से ही हमरा दौड़बै छै दुनू प्राणी आ पाइ नहि दऽ रहल छै। आ काल्हि जे हम आयल रहियै तऽ की कहलकै, डुबली वाला जलिया वाला 5टा हमरा नोट लऽ कऽ आ तब हमरा देलकै। अच्छा। आ तब हम फाड़ि देलियै। आ हिनके नाम कहै छलै कि जे चुनालाल काका ओ मालिक छथिन, वएह हमरा देलखिन हन 500 रुपैआ। की कहै छी कन्या? आब की इएह कहै कहथिन छी जे इएह धंधा करै छथिन जे मजदूर आदमी के देहाड़ी दै छथिन डुबली जलिया वाला नोट। है है, हम किया देबै? ई तऽ हमरो फंसा देत। की कहै छी कन्या, ई तऽ पैसो नहि ठीक से चिन्है कन। आँय, 2 गो 2 सैया आ एगो 1 सैया देलियै आ ओकरा एते तक कहि देलियै पढ़ाइ पढ़ा के से ई 2 गो 2 सैया हो एगो 1 सैया हो कन ओ, 500 तऽ रुपैआ। ई नहि देलखिन रहए ना। देखियौ, आइ तऽ हम बिना पंचायती बैठे ने हम छोड़बै ने। हम पूरा गाँव में एलियै हन आदमी के कहै लए, कहलकै कि आना जे रौ। जाउ, आ नहि देत तऽ हमरा कहू। है, कथी के चाची हल्ला करै छै ये? आइ की करबै अहाँ, पैसा देबै या कि की मन में यऽ? बैठू अहाँ, बैठू। आइ अहाँके पैसा हम दइए देबै, उएह दुआरे ठीक तऽ छै। जाके मंगलियै हँ। या काका, सबटा पैसा हम इएह झोरामे रखने छियै जोगा कऽ, बुझल हँ? हाँ, किया ने झोरा में जोगा जोगा के रखबै? आ जे छै से लऽ लऽ के खाओ आ दैना में जे छै से हेबे नहि करतै। लऽ जानै छियै, दऽ नहि जानै छी। देखियौ। कथी झाड़ै छियै? निकलै छै साड़ी आ तब कहै छै जे रुपैआ निकलै छै। जा। है जा। की करबै, हमरा एतेक गुस्सा भेल हन जे हमर घर वाला गारि देलक हन, हम ओहि अथी सब जाके मुखिया जी के कहै लए गेल रे रहियै। कतौ पेटी में लोक राखै कि कपड़ा लत्ता में घुसिया के राखै? आ तब कहलखिन मुखिया जी जाओ एक बेर, आ नहि देत तकर या। बाद हमरा कहू। या काका, या या। कथी रखने छी ओहिमे यौ? निकालना निकालना, कहबे तू हमे मालिक के चोरा लेलक रुपैआ। है, एहन बात हम किया कहबा हो? अब तऽ हमरा डरो होइ है तोरा तू दूरी। तऽ अपना आदमी जान के तोरा बजेलिया हन। देख, सब पैसा जोगा के रखने छियै जे कोनो नमहरका काज करबै, बुझलक? घर तऽ बना लेलियै, एकरा प्लास्टर बाकी है, फिर डेंटिंग पेंटिंग सब होतै, चौखट केबाई नहि लगलै हन, ताहि जते दुआरे रखने छी तरक्की जोगा करबे कऽ। ओते बढ़िया। अरे बा रे। की भेलै? ई कोन पाइ हेरी? हाँ, आ की लिखल छै से पहिले पढ़थिन। रे, ई तऽ नकली सबटा हो रे। नकली पैसा है? हाँ तऽ देखो। देखै नहि छथिन जे बच्चों का बैंक, ई डुबली वाला पैसा छियै। बाप अरे रे। बा, पूरा तऽ वही हो कर रे। की करथिन पूरा हो, बाबूजी? डुप्लीकेट रुपैआ। कहै छै जेहने सुलक्षणा तेहने सुलक्षणी, दुनू के रचना एके अरे रंग। मालिक, काम करै छै तऽ ओरिजिनल पाइ कथी ले दै छियै? मालिक- डुप्लीकेट कैले दै छियै? अरे सब पैसा तऽ निजरल छलै। आय, एक आदमी ने कोनो धोखा में हम डुप्लीकेट छोड़ नहि सकै छियै, हम सबटा जे छै से घर में एकदम हरहरा। हे, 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 हे। अरे सबटा अरे हम कन्या, हे। टीवी आर सबटा उठा के लऽ के चलि चाची, गेलै। हाँ? चाची, ये सुनू की ने। तोरा पेटी बक्सा में सब उठा के लऽ अरे के यहाँ के पैसा मिलत ना हल्ला 500 करे रुपया से होता। पकड़ जाबै छै। शांत रहियो, शांत रहियो। ई बेचारा अपने तबाह भेलै। कन कन रुक जाओ। आइ रे, ई की हम देख रहल छी? आय। एते दिन से इएह डुप्लीकेट रुपैआ राखै छली। आई ई कपड़ छिला मर्दवा के है? उ कुछो नहीं है कान। ई देखी की लिखल है, भारतीय बच्चों को का बैंक। बच्चों के बैंक? हाँ। ये न आ सुनू ओहिमे ने की लिखल रहै? ये न सुनू ने, हम कथी कहै छी, अहाँके मालिक ने अहाँ जे काज करै छियै ने तऽ अहाँके मालिक डुप्लीकेट पाइ दैया, बुझलियै? हाँ, हमरा इएह बात बुझा। ए ए, सब यहाँ खेल खेला रहली है। पता भऽ गेलै हन, हम एते बुड़बक रे। काम करबा के हमरा डुप्लीकेट पाइ दै छियो। की देखै छथिन ए बाबूजी? हमरा एते तू बुड़बक फंसा देतनि। हाँ। पैसा लेथिन आ जाकऽ थाना पर हिनका जे छै से एफआईआर कराथिन, नहि तऽ नहि हिनका से तऽ हमही आबै छियनि थाना पर। ए, आ कथी कहबनि भेल छी अहाँ? से सबके है, अहाँके दौलत खा। अरे भाई, लाग जा। अहाँ 500 रुपया खातिर कथी लए ओते नोचै छी? अहाँके मिल जायत ने 500। ए, काल्हि बौआ अहाँके रे। घरमे 500 रुपैआ जे छै रोड पर फेकल छै। की कहला, की कहला? हो रे, की हमरा तऽ बुझाइ हो तोहर कनिया पढ़ल लिखल हो, उहे ने दाबि देलको की पैसा के हैं? है, असली पैसा लऽ लेने तोहर नकली राखि देने तू। कोई है घर में? अरे की कोई बात है? की बात है यो? आबै ले। आ छियै। की बात? की बात न है। हैया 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 छी, हम हैया छी। हाँ, आओ आओ। हैया छियै। ये लिअ। ए, अहाँके कथी है? दऽ दियौ ने, अहाँ से बाद में गप कर लेबै, अहाँ चलि जाउ। ई अरे दऽ रुको दियौ। रुको, हम अपना सामने में दिखा दीजिए, बाद में कहब ठेक लेला हम। नहीं नहीं, हम बात करै ए, छी ने। चुप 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 चुप, देखी दे समा। साँझ बाद में में हमरा- आबि कऽ बात करै। बाद में हमरा ई नहीं चाहिए कि ठेक ए लेलक हम। बौआ खोल के रे, देखा, खोल के देखा। किए कान देखा दी। लिअ। गे दाय, गे दाय। झुमका कारीगर बनवावे ला जेहन डिजाइन कहले ओहने डिजाइन हम सोना अहाँके बना चांदी के के देलहुँ जे हन। छै से झुमका गढ़ा के पहिनतै, लोक के पैसा नहि देतै। आँय, ई की देखै छियै? देख लेली ना? आँय, कते पाइ के है यो ई झुमका? 40,000 के है। 40,000 के? पाइ दऽ हाँ। देने, हाँ, पाइ दऽ देने, हाँ। पाइ हमरा मिल गेल है। जो गे दाय, गे जो जो दाय। जो जो, आब भऽ गेलै। गे माय, गे माय, आब तऽ हमर पोल खुलि गेलै, आब तऽ हम पकड़ा गेली। गे धोथिया, कनको तोरा शरम विचार भेलौ? आय, हम अंगूठा छाप छी आ तू छा बैचलर पास, एहिके मतलब तू पति के ठकबी गे? पति के? कहाँ आय, ठकली, कहाँ ठकली? नहीं कहाँ ठकली। ठक? 50,000 रुपया के गड्डी हम झोरा में रखने छली, आय, आ से तू की केला? 40,000 रुपया के गहना गढ़ा लेला, झुमका। आय, आ दोसर की केली? की के 10,000 रुपया? माय माय माय। की केला? 10,000 ना? हाँ। हमर बाबू जमीन किनै छलै तऽ दस देखियौ। हजार देली। हाय, सुनू ने, देखलिही? देख ला ई तू तऽ। सब नहि हैत। हमरा जे छै से 500 रुपैआ जब तक नहि देबै तब तक हैया बैठे छी चौकी अरे पर। यहाँ बैसू ना, आ लोग बैसू ना। कम रहम। बौआ, तू अरे सही तो में कहै छलह जे सब चेला बेला जे है तोरा बहुए के हो, आ तू देख आके सामने में ना। हम तऽ देखे लेलियौ, गलती ओकरा में ना, गलती तऽ तोरे में हो, पढ़ला लिखला नहीं। आइ पढ़ल लिखल जे रहिते तऽ एते मौगी नहीं चढ़ैतौ तोरा। देखै छी नहीं पढ़ल छी तें चढ़ा रहल हो तोरा मौगी। सही कहि रहल छ। हम्म। हमरा जे मूर्ख समझ के ई पूरा फायदा उठेलक, पूरा फायदा उठेलक। बौआ हे हे, साला तो बुढ़बा कहा तू से के ए। ठकबी? आय, तू सब कर, से के ठकबी? हमरा जाय दे, हमरा अपने है कोनो सुनथिन, हमरा लेबर पहिले सब पैसा है दिया काम कर। देथिन। धोछिया कहीं जाइ के। छियौ बौआ, तू सब लड़ैत रह। पैसा दिया देथिन। देखियौ। तोरा तऽ खूब कम बहा। हाय, पैसा दिया ने। गलती भऽ गेल। गलती जाके थोपिया देबो सीधा, सीधे थोपिया देबो। माफ कर ई दो। कमाइत कमाइत हमरा ढोरी ढिल्ला भेल है। आय, आ 50,000 रुपया रखने छली, ताहिमे 10,000 के बाबू के देल जमीन खरीदे ला आ 40,000 के गहना गढ़ा अहाँ लेलक। नहि देबै 40,000। तऽ हैया जब तक हम झुमका लऽ कऽ जा रहल छी, आ जहिया हमरा 500 रुपैआ लऽ कऽ देबै तब हम झुमका देब, हम नहि रुकब। 40,000 हाय, हाय। झुमका। ई तऽ एक नंबर के ई खराब औरत है। आय, ई 500 रुपया में 40,000 के झुमका लऽ कऽ चलि गेलै। आय, संस्कार नहीं है। हमरा खैर, हम अहाँ से फलेबै छी बाद में। हमरा नहीं बुझल छल कि हम बुझलिए कि से अहाँके मूर्ख बना देब। निकल, हम पढ़ल निकल घर से, हम घर में नहीं रहब तोरा। कतऽ जाउ? नहीं जेबै, माफ कर दू ना। माफ कर दिया? आय, माफ कर दिया? गला पर तू छुरी चला के कहै छी माफ कर दिया। गे, माफ कर दिया? देखलिए सब्सक्राइबर बाबू, आय, मूर्ख होय के बाद जे हमर बहु कते फायदा में उठलकै। इएह से कहै है कि पढ़नाइ लिखनाइ बहुत जरूरी है, बुझली कि नहीं बुझली? खैर, गलती एकर नहीं है, गलती हमर है, हमर। जे हम ठीकसँ पढ़ाइ लिखाइ नहि केलियै आ तकर फायदा हमर बहू उठेलकै। बैचलर पास छलै ताहि दुआरे। ताहि दुआरे अपने सबके कहै छी कि आइ काल्हिके युगमे शिक्षित भेनाइ बहुत जरूरी छै।